गत शनि दिन रातिमे अपने घरसँ पकड़ाव पड़ल महोत्तरीके मीटर ब्याजीके रूपमे नाम कमौने अनिरुद्ध शाहके म्याद थपके लेल जिल्ला अदालत लऽ जेबाक तैयारी भऽ रहल महोत्तरीके प्रशासन बतबैत अछि। दर्जनों व्यक्ति सब उजुरी देलाके बाद ओ फरार छलनि। अनिरुद्ध ऊपर अनावश्यक अवैध ब्याजमे ऋण लगानी तथा ठगी जालसाजी कऽ कऽ दर्जनों व्यक्तिके सम्पत्ति हड़पने आरोप अछि। ओ गैरकानूनी रूपमे एकदम बेसी ब्याज दरमे महोत्तरी, धनुषा, सर्लाही लगायतक विभिन्न जिल्लाके गरीब तथा विपन्नके ठकने आरोप लागल अछि। मीटर ब्याजीके समस्या लऽ कऽ एखन धनुषा जिल्ला प्रशासनमे समेत दैनिक उजुरी लऽ कऽ आबऽवला पीड़ित सबके भीड़भाड़ लगैत अछि। ई गोलहो देवी से 2 लाख रुपया लेने छियै पूसमे आ कागज बनेने 400 लागतेके आ मुद्दा धऽ देने बा हमरा पर मीटर ब्याज देने 1 लाख के 15,000 के महीना लेने है 2 लाख के आ तब फेर ओन्ने 5 लाख के कागज बना लेने हबा आ ओहू के हबा मुद्दा धऽ देने सब जोड़ जाड़ कऽ आ गोलहो देवी है मुद्दा धऽ देने आ 60,000 के महीना लेने है 15,000 के महीना लेने हबा। जनकपुर धाम में लेखापढ़ी व्यवसायी समक्ष उजुरी लिखावऽ के लेल पहुंचल धनुषा के धनुषा धाम के तेत्री देवी मुखिया स्वयं स्थानीय गोलहो देवी संग 2 लाख रुपया ऋण लेने आ प्रति महीना 15,000 के दर से ब्याज चुकता कयने आ 5 लाख के कागज बना कऽ अपना ऊपर एखन आबि कऽ मुद्दा दायर कऽ देलाके बाद समस्या में पड़ल धारणा रखै छथि। कि 1,80,000 रुपया लेलियै तऽ 100 रुपये देने रहै तऽ कते 30,000के महीना लेलकै। 30,000के महीना लेलकै तब लेली फनु 1 लाख ओकरेसँ तऽ ओहो लेलकै 30,000के फनु ओहो देलकै आ तब फनु लेली 1 लाख तऽ 3,80,000 रुपया ओकर छी लेने तऽ 3 लाख ने 3,80,000के से है बनेने ओ 7 लाख भेलै तऽ ओ 14 लाखके कागज बनेने पूरे थैप कऽ 14 लाख बनेलकै तऽ 14 लाखके मांग है आब 48 लाख रुपया हमरासँ। हम दौलतिया है दौलत दौलत देवी मुखिया। कतऽके? सिकियाहा 3 नम्बरके। आब ओ कथी कहै? ओ कही नहि लेबै हम बोलू एना बोलू दै छी तऽ नहि ली पैसा कही नहि लेबै से हम बोलू मुद्दा करबै चल बोलू फनुसा कागज बोलू बनू बोलू आ मुद्दा करबै बोलू तोरा के 2 लाख रुपया 6 लाख के तमस बनेने 12 लाख के ओहे लऽ कऽ चैतमे कागज बनेबे केलकै मुद्दा कऽ देने हइ खेत रोका देने हइ घरारी रोका देने हइ सब मुद्दा चालू भऽ गेलकै आब ओकर तखन रामदयाल मुखिया से कहने हइ कि से ढौआ देबो हमरा से कागज बना दे पहिने तऽ हम कागज बना देली ढौआ माँगै गेली बिहान भेने तऽ नहि देलकै आ 30,000के महीना लै हिके से ओ कथी लबन मुखियाके घरवाली महीनाके 30,000 लै हइ ओकर 3 लाख रुपैआ लेने छै। 3,80,000 ऋण लेने धनुषा के सिकियाहा के गीता देवी संग स्थानीय सरिता देवी 2 लाख ऋण देने बापत 2 महीना के फरक में 2-2 महीना में 55-55 हजार रुपया ल रहल छल। मुदा ओ आब एहिसँ बेसी ब्याज नहि देबऽ सकबा कहला के बाद थप 3 लाख रुपया चाही मांग भऽ रहल अछि। सिकियाहा के आशा देवी 1,80,000 रुपया ऋण लेने में हुनका ब्याज बापत 30,000 के महीना असूल कयल गेल। धनुषा के हंसपुर नगर पालिका में समेत बहुते संग एहने समस्या सबके चांग लागल अछि। स्थानीय सतदेव लाल मुखिया के तऽ साहु महाजन जमीने दोसर व्यक्ति के नाम में बेच लेने अछि। हम इनरवा के श्याम शाह से ढौआ लेने छलियै 3 लाख रुपया। ओ हमरा से जे है से 2.5 कट्ठा जमीन रजिस्ट्री करा लेलकै आ हम ढौआ दिए गेली तऽ ढौआ नहि लेलकै। हमर खेत जे है से दोसर गोरा हाथे बेच लेलकै है ने। 3 लाख 9 लाख ओ कहिए मुकदमे नहि लेबै, कागजो बना लेने है आ कागज तक कहिए हम ढौआ खेतो लऽ लेलहुँ आ मुद्दो कऽ देबो बोलू ढौआ ओहि कागजसँ आ नहि अथी करि रहल है। दोसर बात कथी आब जे है से ई कहै छियै तऽ सुनबे नहि करै है। हम बोलू खेत बेच लेबू, खेत बेच लेलकै खेत से बुझो। माने कि जे ओ महाजनके नाम है भोला साहु। भोला साहु माने कि जे है महदैयाके वासी है, जनकपुरमे 10 नम्बरमे घर है। आ ओकरासँ ढौआ लेने रहियै माने कि जे 50,000 रुपैआ लेलियै 3 रुपैए ब्याजमे। ओकरा माने कि जे हमरा पर मुद्दा कऽ देलकै तऽ हम गेलियै 2 लाख रुपैआ लऽ कऽ लऽ लू महाजन, तऽ हम नहि लेबो, हमरा एतेक मुद्दामे खर्च भऽ गेल है, ओतेक खर्च भऽ गेल है, नहि लेलकै तऽ हम चलि एली। 4 लाख मांगे, 4 लाख रुपैआ मांगे, हम 50,000के 4 लाख केना दियौ कहि कऽ से कहली महाजनके। महाजन नहि मानलकै, मुद्दा दऽ कऽ माने हमर जमीन रोका कऽ देने। वही ठाउँ रहनिहार वयोवृद्ध मंगल मुखिया ऊपर समेत ऋण देने साहु महाजन मुद्दा दऽ कऽ जमीन रोका कऽ देलाके बाद ओ समस्यामे छथि। एहन अनेकन समस्या लऽ कऽ मीटर ब्याज पीड़ित सब दैनिक उजूरी लिख देबऽ आग्रह करैत अपना सब लग अबैत अछि। लेखापढ़ी व्यवसायी सब धारणा रखैत छथि। ब्याज तऽ एगो अन्यायवला बात भऽ गेल छै। देखियौ, अखन हम कते महिला सबके देखै छी जे 1 लाख रुपैआ लै छथिन तऽ हफ्तामे 15,000 20,000 दै छथिन। एहि हिसाबसँ केना हेतै? 15,000 20,000 रुपैआ कमाइके लेल तऽ बहुत मुश्किल छै। लेकिन महिला सब जे हइ से किछु बुझि नहि रहल अइ। जे अनपढ़ गवार महिला सब अइ ओ सब की करै छै, हफ्ताके 15,000 20,000 30,000के दरमे महाजन सबसँ मीटर ब्याजपर पैसा उठा लै छै, कागत बना दै छै। कागतके सेहो ओकरा सबके किछु मतलब नहि छै, किछु जानकारी नहि भऽ रहल छै कि आइ हम कागत बनेबै तऽ काल्हि हमरा आडा अदालतसँ मुद्दा लगा देत, हमर घर घराड़ी सब सेहो नीलाम भऽ जायत। ओ सब किछु बुझि नहि रहल छै। सीधे महाजनसँ पैसा उठबै छै, पैसा उठा कऽ अपनेके एकर लऽ कऽ ओकरा देलक, ओकर लऽ कऽ ओकरा देलक। ब्याज लै छै या पुरुषसँ मीटर ब्याज लऽ रहल अइ पीड़ित सबसँ, ओ पीड़ित सबसँ एक तऽ ब्याजो लै छै, ऊपरसँ ओकरा घरमे जाकऽ की करै छै, गाली गलौज सेहो करै छै, घरमे ताला बन्द करऽके बात करै छै। तऽ ई तऽ अन्याय भऽ गेलै ने, मानवता विरुद्धके बात भऽ गेलै। नेपालके संविधानमे की लिखल छै कि प्रत्येक व्यक्तिके अपन हक छै, हकसँ रहऽके छै। गरीब छै, ओकरा समस्या छै, तब ने ककरोसँ ओ कर्जा लेबऽ जाइ छै। लेकिन ओहिके लेल तऽ अहाँ ओकरा ठगी नहि करियौ। लेखापढ़ी व्यवसायी तथा महिला अगुवा रंजना झा के अनुसार घरेलू हिंसा सँ बेसी एखन मीटर ब्याजी के समस्या बढ़ैत जा रहल बतबैत महिला सब एहन समस्या में बहुते पड़ि रहल बतबै छथि। ओ दैनिक 5 सँ लऽ कऽ 10 गोटे पीड़ित सब समस्या के साथ अपना सब लग आबि रहल धारणा रखै छथि। एहन समस्या मध्य प्रदेश के धनुषा आ महोत्तरी में मात्र नहि, 8 जिला में व्याप्त अछि। मध्य प्रदेश के 8 जिला के पीड़ित सब बाल बच्चा सहित जनकपुर धाम में बरसात में भिजैत भिजैत आंदोलन करऽ वाला दृश्य समेत देखऽ पड़ल। घर के अभिभावक वैदेशिक रोजगार में विदेश गेल आ एतऽ विभिन्न लोभ प्रलोभ में पड़ि कऽ ऋण लेने घर के महिला सब एहन समस्या आ झंझट में बेसी पड़ि रहल देखऽ में अबैत अछि। कानून के जाल में फंसा कऽ ब्याज के नाम में अनाधिकृत रूप में असूल करऽ वाला रकम आ संपत्ति के घटना सब एखन धमाधम बाहर आबऽ लागल अछि। गरीब विपन्न के पीड़ा सुनैत आ देखैत ओहिना दर्दनाक बुझाइत अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय साह के साथ में पूरन साह, जनकपुर धाम।